छी अपने सबके नया जोड़ी फूल कुमारी अपने सबके केहन लागैया कनिया के भूमिका में केहन प्रकार के भूमिका निर्वाह करैया और हमरा से कखनी रूठैया कखनी अपने में आप खुशी भए जाइया से तऽ आब फूल कुमारी के मन कहत ई कखनो रूठि गेल आ कखनो जे छै से खुशी में रहल। रुसल तऽ हम अखनियो छी अहाँ से घुमै ला एकटा चश्मा कीन देलियै अपना देखू तऽ केहन हिट हाट जा चश्मा लगेने छियै हमरा कहाँ कुछो देने छियै। चश्मा लगेला से नहि होइ छै, कपड़ा ड्रेस लगेला से नहि होइ छै, आदमी के जे छै से गुण होना चाही, रूप उत्तम नहि होइ छै, गुण उत्तम होइ छै। दर्शक महानुभाव लोकनि से हम सादर प्रणाम करय चाहब। अपने सब हमरा सबक झगड़ा जे छै से परिचय दिअ, आदमी के परफेक्ट गुण होबाक चाही, गुण सबसे बड़का भारी चीज छियै। तऽ बुझलियै अहाँ ने? चश्मा किया लगेने छियै? अहाँ एहन हीरो किया बनल छियै? हँ, एहि दुआरे हीरो बनल छै जे हमर आँखि कमजोर यऽ, हम ताहि दुआरे चश्मा लगेने छी। और अपने सब चंदन मिश्रा चैनल के जे मैथिली कॉमेडी के घर घर में पहुंचा देने यऽ, देश विदेश में बहुते सारे देश में पुगेने यऽ। अपने सब अगर चैनल के सब्सक्राइब लाइक आ शेयर नहीं करने छियै तऽ कृपया अपने सबसे विनम्र अनुरोध, अपने सब लाइक आ सब्सक्राइब दियौ, कियाकि दर्शक महानुभाव लोकनि उ जे छै अपन आदमी के कमेंट ओकरा मुंह पर करै छै, आ जँ मुंह पर कमेंट करे के साहस राखै छै तऽ उ आदमी सुधरै छै। की ताहि दुआरे से अहाँ कहै छै से कमेंट बॉक्स में जाके अपने सब लिखियौ फूल कुमारी के एक्ट केहन रहै छै। हमर अखन तक में हम सब जे अपने सबके वीडियो देलहुँ हँ अपने गाम समाज में घटना पर घटित छै, और आगामी दिन में हम सब अगाड़ी बढ़ी, अपने सबके सलाह, अपने सबके सुझाव, अपने सबके मनक बात हम सब जे छै परसब नहि फूल कुमारी? हाँ, ये से तऽ परसबे करबै, अहाँ से कनि मजाक करे के छै। पानि दऽ कऽ मजाक होइ छै, है? तऽ पानि दऽ कऽ, पानि मे छै तऽ पानि नहि देब तऽ की देब? दर्शक महानुभाव लोकनि, बहुत तरह से वीडियो हमरा सभक चंदन मिश्रा चैनल मार्फत गेल। अपने सब के शुभ आशीर्वाद, अपने सब माया करलिए, अपने सब प्यार दिलिए, हम प्रफुल्लित छी और आगामी दिन में अहिना अपने सब प्यार माया बरकरार राखब, से अपने सबके क्रोटि क्रोटि प्रणाम। अपने सबका धिया पुता बाल बच्चा सबके अपने सब एकटा हमर निवेदन अछि जे अपने सब शिक्षा दैके प्रयास करियौ। बाल बच्चाके शिक्षा देनाइ बहुते ही महत्वपूर्ण चीज छै। ताहि दुआरे अखन फूल कुमारी जी जे कहलकै हमरा चश्मा नहि, चश्मा मायने नहि राखै छै। जब आदमी परिपक्व भए जाइ छै, बुद्धिमान भए जाइ छै, एजुकेशन प्राप्त कए लै छै, तऽ ओकरा चश्मा, घड़ी, लत्ता, कपड़ा सारे खुशियाँ ओकरा कदमों में रहै छै, ओकरा नजदीक में रहै छै। से तऽ रहै छै ने, अहाँ दैतियै तऽ दोसरे बात रहतियै ने। ए, हम दैतियै तऽ की भए जैतियै? की भए जैतियै? एना करू ने तऽ रूठैके एहिमे कोन बात छै? अहाँ जे छै से चलू बाजार, अपना आरके चश्मा किनबै, दुनू गोटा स्टैंडर्ड काल के चश्मा पहिनतै। आर किछु यऽ मनोकामना कहू? नहि नहि, आओर किछु नहि यऽ। चलू तऽ अखनी जेबै ने बाजार। आँय? आ फेर ई नहि कि आब अखनी छियै तऽ अखनी कहि देलियै आ फेर बादमे कहबै कि जे नहि नहि हम कखनी कहलियै बिसरि गेलियै, एना वाला नहि होना चाही। अरे बाबा जेबै, बर्दाश्त करू ने, धैर्य धारण, साहस आ बर्दाश्त बहुत बड़का भारी मानि राखै छै। आदमी जे औगता गेलैया ओकरा कहियो ने पृथ्वी आदमी के सब दिन चैलेंज आबै छै, ओकरा फेस करऽ पड़ै छै, ओकरा खंडन करऽ पड़ै छै। हाँ, संघर्ष के जिंदगी छियै। एहि जिंदगी में जे संघर्ष करतै वएह टिक सकै छै, आ जे संघर्ष नहि करतै ओ डगमगेतै। ताहि दुआरे धैर्य करू। कहलकै अपना मनसँ जोगी बनि जेनाइ नीक, जे लोग मनसँ मालिक बननाइ नहि नीक। हाँ, सलाह सुझाव उपदेश ज्ञान सबसँ लिअ आ ओकरा जे छै से अपने मनन करू, ओकरा मनमे बिठाबियौ की गलत छै की सही छै। मुँह किया लटकेने छै, कनि हँसियौ ने। भेलै, आब बड्ड बजै छी, आब नहि बाजू। तऽ अहेँ बाजू आब। चलू ने, यातना घुमैत रहबै कि दोसरो ठाम जेबै? कतऽ जेबै कहू ने, कहबै तब ने। कतऽ जेबै एते दिन भए गेलै घुमाय लए एते कालू खोसामत करलू तऽ एतऽ आनलियै अभी अरे- ओठना आयल छै तऽ एते बखानी सुनाबै छियै तऽ कतऽ घुरै लए जेबै से कहबै तब ने फलना ठिना जेबै चलू ने भेड़ेटा जाइ छै घुमै लए भेड़ेटार हँ ये भेड़ेटार मे जाड़ जे बहुते हैत तऽ कठुआ जेबै तब किया से जैकेट नहि लगेने रहबै भेड़ेटार ने हँ ये अच्छा एकटा बात अहाँके कहै छी घूमयके लागी अपन मिथिला अपन कल्चर से बेटर कतौ नहि छै तऽ ई ये, स्वर्ग धाम अपन छै मिथिला स्वर्ग मे कतेक रहबै कहू तऽ अपन मिथिला मे तऽ गामे घर छियै अपन रहबे करै छियै कनि बाहरो जेबै ने घुमै लए फिरै लए बाहरो के देश दुनिया देखबै कि नहि हँ देखबै बाहरो जेबै बाबा बाहरो जेबै लेकिन समय लगा के जेबै कखनो नहि जाइ छै दर्शक मान भाव लोकनि हमसब अखन लाइवमे छी अपने सबके क्रोटी क्रोटी प्रणाम अपने सब चैनलके सब्सक्राइब लाइक अगर नहि करने छियै तऽ हमर निवेदन अछि अपने सबसँ विनम्र अनुरोध चंदन मिश्रा चैनल के जल्दी सब्सक्राइब करू और अपने सब सब दिन नया नया वीडियो के चुस्की लिया नया नया वीडियो नया नया संदेश नया नया एक्ट सब अपने सब देखू और अपने सबके सलाह के बहुत बड़का भारी खाँचो अछि ताहि दुआरे से अपने सबसँ विनम्र अनुरोध जे अपने सब समय समय में सलाह दैत रहियो अपने सबके आशीर्वाद बहुत बड़का भारी काम लागै छै दर्शक मान मार लोकनि कियाकि अपने सब दर्शकगण अपने सब माय बाप छी माय बाप जखनी बच्चाके लगाम लेनाइ छोड़ि दै छै तऽ बच्चा बहकि जाइ छै नहि ये हाँ ये ताहि दुआरे से अपनो आरके जे बच्चा हेतै तऽ ओकरा जे छै से लगाम लगाम लेने लगेने रहत रहब। हँ नहि तऽ हँ कोनो से ये। कोनो चलि जेतै तैँ दर्शक मान बाप लोकनि अपने सब माय बाप छी हमर अपने सब लगाम लेने रहू अगर कोनो तरह तरहके खराब अगर सीन अगर वीडियो अपने सबके लागै छै तऽ एहिपर अपने सबके फेर विनम्र अनुरोध कऽ रहल छी अपने सब लगाम लिअ अपने सब कमेंट करू रामलाल ई गलत भए रहल यऽ अपने जे छै से एकरा सुधारू हमसब अपने सबके वचनके सिरोधारी करब आओर अपने सबके आज्ञा अनुसार अप चलब आओर फेर अपने सबसँ विनम्र अनुरोध दर्शक मान बाब लोकनि अपने सब चैनलके सब्सक्राइब अगर नहि करने छियै तऽ सब्सक्राइब जरूर करू अपने सबके सब्सक्राइब हमरा सबके बहुते ही फायदा कारक हैत हमसब अगाड़ी बढ़ब जोर हर्षो उल्लास के साथ अपने सबके संगमे रहब अपने सबके इंटरटेनमेंट करायब ना फुल कुमारी हाँ ये हम फूल कुमारी अहाँ सबके हमेशा इंटरटेनमेंट करैत रहब और अपने सब हमरा सबके माया प्यार दैत रहब जी धन्यवाद जी धन्यवाद।